मिथिला प्रक्षेत्रक विकास के एकटा नव रफ्तार भेटयवला अछि। से एहि बातक आधार ई जे दरभंगा आ मधुबनी जिलावासीक लेल केंद्र सरकार दिस से एकटा पैघ आ महत्वपूर्ण खुशखबरी सोझा आयल अछि। खुशखबरी ई जे एकटा सांसदक अनुरोध आ एकटा मंत्रीक पहलसँ एहि क्षेत्रक दूटा महत्वपूर्ण सड़क के फोर लेन बनेबा पर मोहर लागि गेल अछि। मने ई बात के जो कनेक और व्याख्यायल जाय तऽ एना कहल जा सकैए जे राज्यसभा सांसद संजय कुमार झाक अनुरोध पर केंद्रीय सड़क परिवहन एवं राजमार्ग मंत्री नितिन गडकरी एहि इलाकाक दूटा महत्वपूर्ण सड़क के फोर लेन बनेबा दिस सकारात्मक डेग उठौलनि अछि। एकर जनतब स्वयं नितिन गडकरी एकटा पत्रक माध्यमे संजय कुमार झा के देलनि अछि, जे पत्र अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल छी आ ई पत्र आइ काल्हि सोशल मीडिया पर खूब शेयर कयल जा रहल यऽ। असल में राज्यसभा सांसद संजय कुमार झा बीतल 24 दिसंबर 2025 के एकटा पत्र लिख कऽ दरभंगा आ मधुबनी जिलाक दूटा प्रमुख सड़क सकरी सँ बिरौल आ दोनायर चौक दरभंगा सँ धरौरा धरि फोर लेन सड़क निर्माण करबाक मांग केने छलाह। से एहि पर तत्क्षण एक्शन लैत मंत्री नितिन गडकरी मात्र 6 दिनक भीतर अर्थात 30 दिसंबर के पत्रक जवाब दैत ई जानकारी देलनि अछि जे एहि मामला के संबंधित अधिकारी लोकनि लग आवश्यक कार्रवाई हेतु पठा देल गेल अछि। केंद्रीय मंत्री जारी पत्र में उल्लेख केने छथि जे राज्यसभा सांसद संजय कुमार झा द्वारा पठाओल गेल पत्र मंत्रालय के प्राप्त भेल छल, जाहिमे सकरी बिरौल आ दोनायर धरौड़ा मार्ग के फोर लेन में तब्दील करबाक मांग कयल गेल छल। सही प्रस्ताव के गंभीरता से लैत एकरा संबंधित विभागीय अधिकारी लोकनि के आवश्यक कार्रवाईक लेल पठा देल गेल अछि। हालांकि एखन ई प्रक्रिया शुरुआती चरण में अछि, मुदा केंद्र सरकारक सकारात्मक पहल सँ एहि क्षेत्रक लोक में एकटा उम्मीदक किरण अवश्य फूटल अछि जे निकट भविष्य में ई सपना सच हैत आ मिथिलाक विकास के और बेसी बल भेटतै। हमरा लोकनि जनैत छी जे एहि पहलसँ एक दिस जतऽ आवागमन सुगम हेतै तऽ ओतहि दोसर दिस एहि क्षेत्रक विकासके सेहो गति भेटतै। जनतब दी जे ई सड़क बनि गेलासँ दरभंगासँ सहरसा आवाजाही लेल फोर लेनक कनेक्टिविटी भऽ जायत आ दरभंगाक सुदूर इलाका कुशेश्वर स्थान धरि आवाजाहीमे लोकके सहूलियत हैत। एहिमे कनियो संदेह नहि जे ई दुनू सड़क एहि क्षेत्रक लेल लाइफ लाइन जकाँ अछि। दुनू सड़क पर एखनो ट्रैफिकक भारी दबाव रहै छै, हजारो गाड़ी नित दिन चलैत अछि। से एहनामे एहि सड़कके चौड़ीकरण हैब बहुतो मायनेमे महत्वपूर्ण भऽ जाइत अछि। अपने लोकनि केंद्र सरकारक एहि पहलके कोना देखै छी से नीचा कमेंट बॉक्समे अवश्य लिखी आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाय। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।